बाप रे बाप, रोज रोज एकरा ने नाटक भऽ गेलै हन। हम फोन करै छी केना केना कोइ बुढ़वा से हम पीछा छोड़ा कऽ भागै छी, आ एकरा कहै छी जे अहाँ समयसँ टाइमसँ चलि आउ करू मिलै लए हमरा, लेकिन आबि नहि रहल छै। आइ एतै ने पक्का हम झगड़ा करबै। आइके बाद हम एकरासँ मिलनाइ जुलनाइ छोड़ि देबै। शनिचरी, अहाँके कतऽ टाइम लागि जाइए? बस कनिक देर लेट भऽ गेलै तते गुस्सा। आँय? कनिक देर लेट केना भऽ गेलै? अहाँ तऽ जानै छियै ने जे बहुपोता जे टाटी वाला छै बुढ़ौरा, पीछा नहि कखनो छोड़ै छै, साँझ जकाँ हरदम हमरा पीछा कयने रहै। अरे ओ बुढ़वा के नशा के गोली खिला देबे, सुता देबे। बुढ़वा के कथी 4 दिन के चांदनी फिरल जब भेल। राति कऽ ने सुता दै छियै ओकरा नशा के गोटी खिया कऽ, ई साँझे केना सुता देबै, दिने केना सुता देबै से कहू? आँय? अच्छा चलू, गुस्सा उस्सा कम से कम तऽ प्यार मोहब्बत करू। अच्छा की कुमार से करैत करैत बियाह भऽ गेलै, लेकिन अखन तक अहाँ अपन घरवाली बना कऽ हमरा नहि लऽ गेली अपना घरे। अरे यहाँ तऽ दोसर से बियाह कऽ लेली तब ने, नहि तऽ हम तऽ अहें के चाहै छली ने। अच्छा की आब ई कथी बीतलै हन? आँय यौ, हम ओहिना छी जेहना अहाँ देखने रही ओहिना छी। बुढ़वा मसा के हम देहोमे भिड़ा दै छी आइ तऽ। से तऽ है, अहाँ पर हमरा पूरा विश्वास है, पूरा भरोसा है ने। हाँ। कि मतलब कुमार से लड़का अभी तक हम नहीं चाहे छी। बुढ़वा तऽ सिर्फ नाम के लिए चाहे, बाकी सिंदूर तऽ हमरे नाम से लगै तब छै। की चेहरा छुपा के एलहुँ, नैना झुका के एलहुँ, चेहरा छुपा के एलहुँ, नैना झुका के एलहुँ, दिल तर से यहाँ के खातिर कोना रोग लगा के गेलहुँ, चेहरा छुपा के एलहुँ, नैना झुका के एलहुँ। बाप रे बाप, अहाँ अखन तैयार भऽ जाइयो ने। हाँ। ओहि बुढ़ौरा के, ओहि बुढ़ौरा के अरे हम तऽ कहै छी बुढ़वा के ने लोढ़ी से दांत ओकरा तोड़ि दियौ, नहि तऽ हथौड़ा से। बहुत जल्दी। हम्म। बहुत जल्दी। ओ तऽ जब तक अहाँ हाँ नहि भरलियै हन, अहाँके मास्टरी के लेटर नहि आयल हन, तब तक बुढ़वा मनसा के धू धरा के हम ओकरा घर में छी। हाँ। अहाँके मास्टरी के लेटर तुरते अयतै, तुरते हम ओ बुढ़वा मनसा के मार से सरिया के अहाँके घरे चलि आयब। कनि उम्हर आबू। आ हगे हमर दुलरी, हगे हमर रूपमती, हगे हमर भागमती, हमर दाँत दूध के नहि छै जे तू हमरा लोढ़ी लऽ कऽ तोड़ि देबही। ई के छौ गे? देखिए, ई हमर बहिन है, बहिन, बहिन। अच्छा बहिन। हाँ, हाँ। आ ओ बहिन। हाँ। नहीं नहीं नहीं, ये हमर मौसी के बेटा छियै। हाँ। अच्छा अच्छा। जे हमरा बियाह में बम्बई में रहै मौसी छलै। मौसी के बेटा। हाँ, ओ वाला छै ने। हाँ, आ कि दिन का भैया भैया, राति का सैया सैया। देखियौ। देखियौ, अहाँ खाम खाम हमरा पर शक करैत रहै छी। एना अच्छा। नहि काल करू। कनि एकरा हटा ना, कनि एकरा ई कनि जा ला- सालिचरी। नहीं, नहीं, कनि ला ई ना। तोर ससुर हो? अखन बता दै छी। हमर ई दादिया ससुर नहीं नहीं, छियै। कनि अच्छा, ला ने। अच्छा। कनि ला ने, ई दे ना एकरा, की दे ना, देखै छी हम, देखा दै छौ। आइ, ए, ए, तू के छा रे? ए, ए, तू के छा? हम एकर मौसी के बेटा छियै। मौसी के बेटा छी? ओकरा गाल पकड़े से पहिले तो देख लही, अपना ससुर के समझा लही। हाय सुन, ई ससुर नै छै, बम पता हमर से छै। ई वएह बुढ़वा से हो गए। मार एकरा, मार। अरे बाप रे बाप, अरे अरे बाप रे। बाजार पार हुआ। बाप रे बाप, तोहर माय बाप केहन हो गए से नहीं जाने। रे हमर माय बाप दहेज दै दुआरे ने बुढ़वा मुसा से कह देलकै। बताई त। सुन, आब ओहि घर जेबै ने तऽ मर्दवा हमरा बड़ मारि मारतै। सुन, ओकरा छोड़, चल तू हमरे संगे चल। रुक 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 रुक, हे जाय कतऽ छी? कनि करू ने। लाउ ना। यौ, ई नहि। त संस्कार है। अच्छा अच्छा, संस्कार। हाँ। त से कहियो ना। आ टुकुर टुकुर ताकै की छै? कनि दबाउ ने। लाउ ना। देखियौ यौ, ई ना त बाय लाइकन। अच्छा अच्छा, बेलाइकन। हाँ। तऽ ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक है तऽ झटसन मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। बाय।